हम ममता कर्ण प्रणाम करै छी अहाँ सबके स्वागत करै छी। 12म दिनक कथामे चनाइ ओ बैरसीके संवाद सेहो छनि, से कहै छी, सुनू अहाँ सब। गोसाउनिक दाम्पत्य जीवन नीक नहि रहनि। हुनकर स्वामी बैरसी हुनकासँ भेंट नहि करथि। एकर दुख गोसाउनिकेँ सहल नहि जाइन। एहि कारणेँ हुनका धिया-पुता नहि होनि। ओ चिन्तातुर रहथि। ओ अपन दुखनामा देओर चनाइसँ कहलनि। चनाइ सोचलनि जे घरमे लीली भाइसँ गोसाउनिकेँ भेंट नहि होमय देथिन तेँ हेतु कोनो उपाय कयल जाय। सोचि क ओ भाइ बैरसीसँ कहलनि, सतत घरमे बैसल रहैत छी। बाहरो घूमब आवश्यक। कतहु घूमय चलू। बैरसी कहलनि, हम कतहु कोना जायब? अहाँकेँ बुझले अछि जे हमरा ससुरकेँ श्राप अछि, डेग पाछू बिरिया आ कोस पाछू तिरिया भेटत तँ जीब नहि तँ मरि जायब। एहन परिस्थितिमे कोना घूमब-फिरब? चनाइ उत्तर देलनि, एकर चिन्ता अपने जुनि करू। हम एकर सभ व्यवस्था क लेब। अपने विदा त होउ। बैरसी कहल, चलू, किन्तु एहन नहि होअय जे अपटी खेतमे प्राण चलि जाय। चनाइ पुनः कहलनि, अपन सभटा भार हमरा पर रहय दिअ। हम अपनेकेँ कोनो प्रकारक कष्ट नहि होबय देब। चनाइ यात्राक तैयारीमे लागि गेलाह। ओ पाँच-पाँच कोस पर खेमा खसबाओल, जतय राति क विश्राम कयल जा सकय। गोसाउनिकेँ सिखा देल गेल जे अहाँ आगू चलू। प्रत्येक रातिमे अहाँ भेष बदलि क रहब। ओतय नीक जकाँ साँइसँ भेंट होइत रहत, भाइसँ भेंट होइत रहत। अहाँ अपना संगमे पासा लय लेब। जतय-जतय भाइसँ भेंट होअय ततय-ततय सबूतक लेल पलंग तरमे एक-एकटा पासा गाड़ैत जायब। गोसाउनि सैह कयलनि। बैरसी जखन घुमबाक लेल विदा भेलाह तँ ओ चनाइ संगमे एक मोटा पान ल लेलनि। डेग-डेग पर चनाइ भाइकेँ एक-एक बिरिया पान दैत जाथि। बैरसी कोस-कोस पर कोनो तिरिया भेटनि तकरा टोकि देथिन। जखन ओ एक कोस गेलाह तँ हुनका भाङक खेबाक इच्छा भेलनि। ओ चारि सखीकेँ इनार पर पानि भरैत देखलनि तँ टोकि देलथिन। बच्ची आन पिया गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। सखी लोकनि बैरसीकेँ कहब नहि बुझलनि। पहिल सखी कहलनि, गहींर कुआ के निर्मल पानि ओ डोलन के ठठ, हम भरिहे तू पीबिहे बटोहिया तब मचइहे गट-गट। बैरसी कहलनि, नहि बच्ची आन पिया गट-गट। दोसर सखी बाजलि, तप्पत चूल्हा गरम कराही ओ घीवन के ठठ, हम छानब तू खयबे बटोहिया तब मचइहे गट-गट। पुनः बैरसी कहलनि, नहि बच्ची नहि, गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। तेसर सखी बाजल, लाल पलंग पर दरी बिछौना ओ तकिया के ठठ, हम सूतब तू सुतहे बटोहिया तब मचइहे गट-गट। पुनः बैरसी कहलनि, बच्ची नहि, बच्ची एहि नहि, गट-गट, बच्ची आन पिया गट-गट। चारिम सखी बात बुझि गेलैक। ओ कहलक, लाल लच्छी केर हरियर पत्ती ओ मरीच के ठठ, हम पीसी तों पीबिहे बटोहिया तब मचइहे गट-गट। बैरसी प्रसन्न भए कहलनि, हँ बच्ची, एही कही गट-गट। सब सखी मिलि भांग पीसि कऽ बैरसीकेँ देलखिन। ओ प्रसन्न भए पीलनि। बैरसी आगू बढ़लाह तँ देखलनि जे खड़हौरीमे एक स्त्री सीकी चीरैत छथि। ओ टोकि देलनि। सीकी चीरै छथि डाँड़ लिबै छनि डाँड़ खसै छनि केश। एहन धनी जँ हमरहु रहितथि सोने मढ़बितहुँ भेष। ओ स्त्री उत्तर देलक, चक-चक गोर पान मुख शोभन सिरमे अंगुठिया केश। एहन पिया जँ हमरहु रहितथि सोने मढ़बितहुँ भेष। बैरसी तेसर कोस गेलाह तँ स्त्रीकेँ चिपड़ी पथैत देखलखिन। ओकरा पूछि देलखिन, चिपड़ी पाथै चटपटी गिलट छिटकाबय केश। कनखी भाँजय छन-छन गोरी तोर पिया की बेस। ओ स्त्री उत्तर देल, पान खाय मुख फेरय डंटा, हाथी मारि बनय बलवंता, सिंह मारि करय शिकार, ताहि पुरुष के हम बहुआरि। बैरसी आगू बढ़लाह। चारिम कोस पर एक दुबर पातर युवती के देखि कऽ टोकि देलनि, सिकिया सन धनि पातर फूल भरि अन्न न खाय, जँ छूबनि एक अंग तँ लोचन टूटि-फूटि जाय। युवती उत्तर देलनि, अमुआ फरय लदा लदी, डारि लिबि-लिबि जाय, देखू पिया निशंक सँ ऊपर देव सहाय। जखन बैरसी पाँचम कोस पहुँचलाह तँ साँझ भए गेलनि। ओतय ओ खीमा खसल देखलनि। भोजनक बाद भीतर राउटीमे भेष बदलि कऽ गोसाउनि बैरसीकेँ पलंग पर गेलीह। बैरसी हुनका नहि चिन्ह सकलाह। ओ भरि राति सुखसँ बितौलनि। चनाइक सिखौलाक अनुसार गोसाउनि पलंग तरमे एक पासा गाड़ि देलनि। दोसर दिन नित्यक्रिया ओ भोजन भात कऽ बैरसी चनाइ संग घुमय विदा भेला। चनाइ पान संग लय चलला। किछु दूर गेला पर युवतीकेँ पोखरिमे नहाइत देखि बैरसी कहलनि। गौरी गे दह गौरी, दह पैसि कर स्नान, यौवन तोहर कादो लोटाइ छौ, कर ब्राह्मण के दान। युवती उत्तर देलनि, ब्राह्मण रे तों छौंकरा बढ़िकऽ भेलें सियान, लाख रुपैया जकरो उठल सेहो न कयल लबान। बैरसी उत्तर देलनि, कोरल खेत महुआयल बीया पहिने खायल सारिल सुगबा, जनमय फूटय पाकय धान तब गिरहस्थ करय लबान। ई कहि ओ आगू बढ़लाह। बाट मे केरा देखलनि। ओ जलखइ लेने कीनि कऽ टेढ़ा मे लटकाय देलनि। दोसर कोस पर युवती सभ के माथ मे टिकुली सटने खत्ता उपछैत आ माछ मारैत देखि ओकरा सँ पूछि देलनि, खत्ता उपछल खुत्ती उपछल मारल रोहु बुआर, यौवन दुनू कादो लोटाइ छौ, टिकुलीक कोन सिंगार। ओहो सभ तुरत उत्तर देलनि, पगिया तोहर लटपट भरिया धोती तोहर छितनार, कान्ह पर केराक भार छौ, डोपटाक कोन श्रृंगार। बैरसी लजा कऽ आगू बढ़ि गेलाह। तेसर कोस पर केरा खाय पोखरि मे पानि पीबि गेलाह। ओतय बानर सभकेँ पानि पीबैत देखि आश्चर्य भेलनि। ओहो बानर जकाँ पानि मे मुँह लगाय पीबय लगलाह। ओतय पनिभरनी सभ आयल रहय। बैरसी केँ बानर जकाँ पानि पीबैत देखि एक सखी दोसर सखी सँ कहलक, एक देखू अलबत्त पुरुष देखू समर्थ, मुँह लऽ कऽ पानि पीबैए तकर की अर्थ? बैरसी उत्तर देलनि, कानल खीजल हे सखी काजर लागल हथ, मुँह लऽ पानि पीबी तकर थिक ई अर्थ। चारिम कोस पर गेलाक बाद बैरसी सखी केँ अपना मे गप्प करैत देखलनि। बैरसी केँ देखि एक सखी दोसर सँ पुछलक, खटिया पर सँ पटिया देल, 16 फोंका तरबा भेल, हम तऽ पूछी हे सखी पंथ चलय से जीबय कोना? दोसर सखी बाजलि, गुल्लरि सँ एक निकलल पाँखि, से हम देखल अपने आँखि, ताहि बसाते खसल 50, गुल्लरि खाय से जीबय कोना? तेसर सखी पुछलक, अड़ोसिन पड़ोसिन कुटलनि धान, ताहि धमक सँ बहिर भेल कान, हे स्वामी हम पूछै छी जे चूड़ा खाय से जीब कोना? चारिम सखी बैरसी दिस ताकि कहलक, दही काटू नहु ओरे ओर, खैंक गरल तहु पोरे पोर, पंडित कहथुन हृदय विचार, एहि चारू मे के सुकुमार? बैरसीक एकर उत्तर नहि फुरलनि। ओ कहलनि जे एकर उत्तर हम घुरती काल विचारि कऽ देब। ताबत पाँचम सखी कहि बैसली, घर जयबे घर डिगर होयबे बहु सँ अयबे सीख, एतबा वचन जँ पहिने कहबे पयबे हमर प्रीत। पाँचम कोस पर पहिनहि जकाँ बैरसी विश्राम कयलनि आ भेष बदलल गोसाउनिक संग राति बितौलनि। गोसाउनि पलंगक दोसर पौआ तर मे दोसर पासा गाड़ि देलनि। तेसर दिन पुनः बैरसी भोजन भात कऽ घुमय निकललाह। चनाइ पानक मोटा संग लागि गेलाह। एक कोस गेला पर बैरसी देखलनि जे एक युवती कदम्बक गाछ पर चढ़ि ओकर फूल तोड़ि रहल अछि। बैरसी ओहि युवती केँ टोकि देलनि, कदम तोड़य कदमावती, कदमे लतरल फूल, मोर बियहुआ होइते कदमा ऊपर उठबितहुँ छत। युवती गाछी पर सँ उत्तर देलक, भल सब भुल्ले रे परदोसिया जँ सरदोसिया होय, खोपा मे जे फूल शोभे फूल चुम्मा होय। दोसर कोस पर एक जनी के चंपा तोड़े देखि बैरसीक टोकि देलनि, कुसुम तोड़े कुसुमावती, कुसुम लते फत, मोर बियहुआ होइते कुसुमा ऊपर उठबितहुँ छत। युवती गंभीर भए उत्तर देलक, होय चम्मा केर तीन गुण सुन्दर सुभग सुवास, एक अवगुण मोहे लागि रही भभरा न आवे पास। तेसर कोस पर एक कवि काठी बेस गिरी नारी युवती सँ बैरसी के पाला पड़लनि। ओ ओकर वर्णन करैत आ युवती आओर अधिक वर्णन करेबाक उत्साह हुनका दैत जाइन। बैरसी लाल झिंगुर लाल सिन्दूर लाल अड़हुल फूल रे, ताहू सँ जे लाल देखल गौरीक माथक सिन्दूर रे। युवती लाल दोहा कहले भला से तऽ भेलहुँ बदरंग रे, हरियर दोहा कहिते भला तब तऽ लगबितहुँ रंग रे। बैरसी हरियर लत्ती हरियर पत्ती हरियर भादव धान रे, ताहू सँ जे हरियर देखल गौरीक मुँहक पान रे। युवती हरियर दोहा कहले भला से तऽ भेलहुँ बदरंग रे, कारी दोहा कहिते भला तब तऽ लगैतहुँ रंग रे। बैरसी कारी अंजनकारी भंजनकारी भादव मास रे, ताहू सजे कारी देखल गौरी माथक केस रे। युवती कारी दोहा कहले भला से तब एलहुँ बदरंग रे, पियर दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी पियर बेंग पियर ढाबुस पियर हरदिक रंग रे, ताहू सजे पियर देखल गौरीक गौरीक नाक बेसरि रे। युवती पियर दोहा कहले भला से तब एलहुँ बदरंग रे, ऊँच दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी ऊँचे आरी ऊँचे धूर ऊँचे त खरियान रे, ताहू सजे ऊँच देखल गौरीक भथियान रे। युवती ऊँच दोहा कहले भला से तब एलो बदरंग रे, नीच दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी नीच आवर नीच डावर नीच बीच पोखरी रे, ताहू सजे नीच देखल गौरी गौरी आंगन पोखरी रे। बैरसीक बढ़ल देखि युवती दोसर दिस टारल। नीच दोहा कहले भला से तब एलो बदरंग रे, तीत दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी तीत नीम तीत करेला तीत हरदिक पात रे, ताहू सजे तीत देखल गौरी सौतनिक ठोर रे। युवती तीत दोहा कहले भला से तब एलहुँ बदरंग रे, गोल दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी गोल नेबो गोल अनार गोल पुरैनिक पात रे, ताहू सजे गोल देखल गौरीक दुनू दूध रे। युवती गोल दोहा कहले भला से तब एलहुँ बदरंग रे, उजर दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी उजर पोठी उजर माछ उजर चन्ना माछ रे, ताहू सजे उजर देखल गौरी हाथक शांख रे। युवती उजर दोहा कहले भला से तब एलहुँ बदरंग रे, दसम दोहा कहते भला तब त लगैतहुँ रंग रे। बैरसी 10 दोहा 10 फूल 10 गाछक छाँह रे, ताहू सजे 10 देखल गौरी केर विवाह रे। युवती गारि सुनि भागल। बैरसी आगू विदा भेलाह। बैरसी डेग डेग पर पान आ कोस कोस पर तिरिया सभसँ मनोरंजन करैत जाथि तथा प्रत्येक 5 कोस पर खीमामे राति कए अज्ञात रूपेँ गोसाउनिसँ सुख विलास करैत जाथि। गोसाउनि सुख विलासक साक्षी पलंग तरमे गाड़ने जाथि। चारिम पासा पलंगक चारू पौआ तर आ एक पासा बीचमे गाड़लनि। बैरसी 5 दिन बाटमे बिताय छठम दिन अपन छोट भाइ चनाइक संग राजधानी वापस अयलाह। लिलीकेँ गोसाउनिक नहि सोहाइत रहथिन तेँ हेतु ओ राति क कतय रहैत छलीह तकर खोज पुछारी नहि करैत रहथि। धन्यवाद।